देखू एते आम भऽ गेल। आनंद तऽ मारि रहल है। मीठ छै आनंद? बहुत मीठ छै। देखू ई गछपक्कू आम भऽ गेल। ओकरा पहिले खाइ छी, देखै छी केहन छै। हेलो, गन्दा लागि गेल छलै पैरमे, तऽ पहिले एकरो धोए लै छी। तऽ हे नमस्कार प्रणाम सब गोटा के। आइ फेर आबि गेल छी एगो नया ब्लॉगमे और आइ हम आयल छी अपन गाँवके ब्रह्मोत्तर गाछी किछु आम खायके लेल, कैलाकि आइ मन भऽ गेल आम खाय लेल। तऽ हम आयल छी, एगो दूगो आओर दोस्त आबि गेल, बाइक रहल। और तऽ चलू देखबै छी अहाँ सब गोटाके पहिले आम, ओहिके बाद तोड़ै छी आम, ओहिके बाद खाइ छी, देखाबै छी अहाँ सब गोटाके। तऽ ई देखू हमर कलकतिया गाछ भऽ गेल आ कते फड़ल अइ एखन से देख लिअ। एखन तक आम टूटल नहि, देख सकै छी कते फड़ल अइ ऊपरसँ नीचा तक, पूरा नीचेसँ पाबिकऽ तोड़ि सकै छी हम। तऽ देखै छी कि पाकल वगैरह छै कि नहि। ई हमर भऽ गेल दोस्त एगो केशव। आम देखियौ कते गिरल छै, बहुत आम गिरल छै, लेकिन हमरा सबके गिरल आम नहि खायके है, तोड़ि कऽ खायके है। तऽ देखै छियै हिला डोला कऽ अगर छै पाकल तऽ खेबै। आओर देखबै छी हम सब गोटाके। ई गाँवके कल भऽ गेल, ई आनन्द भऽ गेल। की आनन्द? हाँ, कहियौ ने। की विचार? आम आम खाए टूटते गाँव से घर से। की केशव? सर, आइ पूरा आम तोड़ि लै छै। ए पूरा आम खा लेबी? जते तू खा ले। आ देखै फिरै छियै छै। आबै छियै कते खसै की। हेलो, एहन जगह हिलबियै जे बीछ लिए, पानिमे नहि गिरे। इहो गाछ सब देख सकै छी अहाँ सब गोटा। ई कल भऽ गेल, गन्दा लागि गेल छलै पैरमे, तऽ पहिले एकरो धोए लै छी। हमर सबके गाँवमे इहे कल रहै छै मिनिमम हर गाँवमे, मतलब हर घरमे ने। कहाँ रसगुल्ला तऽ बहुते खेली, वीडियो नहि देखलियै। तऽ देख सकै छी हमर सबके गाँवमे मतलब मिनिमम हर घरमे ने आनन्द, हर घरमे ई कल रहै छै। एगो खोपड़ी देखाबै छी पहिले, गवर्नमेंट थ्रू ई छै, लेकिन अपन पैसा सब घर सबमे लै छै। बाकी देख लियौ घर, गाछीमे जो गरबाह रहै छै ने तऽ ओकरा लेल ई घर बनल छै, तऽ ओहीठाम रहै छै। तऽ चलू आम पहिले खाइ छी, ओहिके बाद अहाँ सब गोटासँ मिलै छी। तऽ जा रहल है केशव आम तोड़ऽके लेल। तोड़ केशव आम, देखी छै कि नहि। चढ़बी? देखो एगो आम देखियौ, चिड़िया खेने हेतै। आ ई चिड़िया खा कऽ जते खेलकै खेलकिए, नहि तऽ नहि। कथी एना ई एना थोड़बे पाकल मिलतौ, हिलेबी तब ने पाकल मिलतौ। कि हाथे से मारि कऽ पाकल तोड़ऽ चाहै छै। लगी तगी नहि छै। ई वाला डारि हिलेबी ने, ई वाला। हाँ नहि मिललो, गिरल छै आम सब। देखिए एगो वा गिरल छै अखने ताजा ताजा। तऽ खसल तऽ हिलेबी तऽ खसतै ने। देखिए कते आम गिरल छै। देखिए एगो या छै, इहो पाकल नहि, सड़ल छै। ई देखियौ पाकि कऽ फूटि गेल छै, गिरलो। देखियौ हम आम तोड़लक। हे एगो टूटल। एना नहि मिलतौ। देखियौ आम खराब केना भऽ जाइ छै। आम देखियौ कारी कारी कलकतिया। अहूँ सबके देखैत हेबै, अहूँ सबके गाँवमे ई कलकतिया आम जे छै ने से पता नहि केला नीचासँ कारी भऽ जाइ छै। एम्हर हिला रहलै, खसलै एगो आओर खसल, एगो बा छै, एगो दूगो अम्हरो छै गिरल। आहा हा, ई वाला डायरमे हेतौ पक्का। हाँ ई वाला डायरमे या गिरलो तीन गो। पाकल खसैया। पाकल छै? हाँ दो उठा उठा ले ने, धो लेब सब। एगो ओहो छै। कौन पाकल? पाकल। पाकल हेतौ, जमा कऽ ले सबके, आराम से धो धा के खइहे। एगो पानी में पानिमे कतऽ? देखियौ छोटका आम ई कलकतिया, साइजमे एकर छोट छै। ओहि कतके उम्हर रौदा लागै छै ने, उम्हर ज्यादा पाकल हेतै। हाँ देखू सब गोटा, हाँ एम्हर रौदा लागै छै, रौदा पर जल्दी आम पाकै छै। के देखियौ एक कातसँ आम पूरा आम फड़ल है। एम्हर पाकलो ज्यादा छै, लेकिन ई छै दिक्कत जे पानि छै। देख सकै छी एम्हर पानि छै। एट आमसँ आम एना टूटतो थोड़बे, काँच आम तोड़बही एनामे तू। आब आनन्द चढ़ल। एट अथी कोन कहै की ओहि साइड की होइया? कोन साइड? ओहि साइडके। हाँ हाँ, एहि कात सुखल, एहि कात सुखल छै। आओर आम सब कतऽ गेलै? रखी छी। गाड़ी पर। गाड़ी पर? हाँ। अरे हे देखियो आनंद चढ़ल। गिरल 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 गिरल। आराम से रुक जाओ, पीछे दे। पीछे दे। एगो भेलो, चप्पल खोल ले, चप्पल खोल ले। जाओ रे हंदा। देखो खाबू ना, पाकल है सब। सब पाकल छै भाई। कोनो घर लऽ जाके छै, खाए के छै बहिन, 10 12 गो 20 गो टूटि रे और आराम से। देखी ना एहिमे हेतौ एगो या छौ भैया। कहाँ? या निकाल तो। एगो ई छै। के सब अपने देखियौ ई कोन आम सब छै। हमरा लागे आगा छै आम सब, लेकिन नहीं ज्यादा कहीं पका दो हेतौ तऽ घिना जेतौ के कपड़ा। कोई बात नहीं दोस्त, वीडियो तो बन जेतै की। इसको पकड़ो। सही आम छै। देखो जाओ रे आनंद। एगो ई भऽ गेल। ई नीलेश भैया के शादी के हल्दी छै, तकरा लेल केओ ज्यादा गलत कमेंट नहीं करब। कोन पर? हाँ ओहि कात से तोड़ ले, ओहि कात हेतौ। आनंद बेचारा चढ़ि गेल। आ पहिला बेर एलहुँ हमसब गाछीमे, नहीं आबै छलहुँ आम खाए। आइ एलियै, कहलियै आइ गाछ पक्कू आम खा जाइ छै। ई देखियौ नीचे से एते आम छै ने जे नीचे से अहाँ तोड़बै तऽ 2-4 बोरा तऽ नीचे से भऽ जेतै। देखियौ कते आम छै फड़ल। देखियौ फेरो अखन आनंद हिलेलकै। भऽ गेलै, पहिले खो आब आरामसँ। बड्ड आम भऽ गेलै। की के सर? बस छोड़ो। बड्ड भऽ गेलै। एहिठाम 2 गो 3 गो एहिठाम छै। उधर जाओ रे आनंद। एगो याहो अहू कात गिरल छौ। इम्हर कतऽ रखलियै? ई वाला पर, बोरा पर, बाइक पर, ई वाला ने। 2 गो आम यहाँ भऽ गेल। जा रहल छी। उम्हरो गिरल छै आम भैया। या छै 2 गो। काँच छै कि पाकल छै? देखो या देखो याहो सब आम छै। I think ई कनि खराब भऽ गेलै, ई नीक छै। इहो कनि खराब भऽ गेलै। चलू आब चलै छी आम खाए। एगो एम्हरो छै, देखै छी एम्हर कोन आम छै। ई हल्का काँचे आम है, जा कालमे एकरा उठा लेबै। देखै छी आम एते खराबे भऽ गेल छै ने, मतलब शहर सबमे जते आदमी खरीद के जाइ छै ओतहिसँ ज्यादा आम तऽ हमर सबके बर्बाद भऽ जाइए गाँव घरमे। एते आम एखन तुरन्त हुए। आब एकरा पहिले खाइ छी धो कऽ। देखू आम धोआ गेलै। एते आम हम अकेले केना धोबै? एक बेर और धो धो कऽ दुनू आदमी धो लेब। के सब कल चलबैए। और आम धोआ गेलै, एकरा धोबै छी, ओहिके बाद फेर अहाँ सबके देखबै छी। देखू एते आम भऽ गेल। आनंद तऽ मारि रहल है। मीठ छै आनंद? बहुत मीठ छै। तऽ चलू आब खाइ छी हमहूँ। देखू ई गछपक्कू आम भऽ गेल। ओकरा पहिले खाइ छी, देखै छी केहन छै। हेलो, हम तऽ इधर आ गेल छी गाछी दिसा। मीठ तऽ छै, काफी ज्यादा मीठ छै। गछपक्कू आम तऽ मीठ हेबे करै छै ने आनंद? बहुत मीठ होइ छै। देखो कलर देखियौ आम के, बहुत नीक है। की बोला? आम मस्त छै कलकतिया ने, गछपक्कू छै। ई मजा के बाते किछु अलग छै ने केशव? पहिला दिन हमसब आनंद लेलहुँ, बाजै छी लेकिन हमहूँ सब नहि जाइ छी गाछी। पहिला दिन एलहुँ आइ तऽ सोचलहुँ अहूँ सबके देखाउ। ई मजा दिल्ली मुम्बई में केना लऽ लेबै? सही बात छै। देख सकै छी हवो बहुत नीक चलै छै ने आनंद? आनंद अपन मारि रहल है। आ ना साला तू एम्हर ब्लॉग में बनल रही भाई पर। अगला प्रणव भाई जी के बड़का भाई बनते। प्रणव भाई जी बड़का भाई छै। आ केहन लगलो रिव्यू दही आम के भाई? बहुत अच्छा भाई, बहुत अच्छा। सही में यार आनंद छै। गछपक्कू आम एक नंबर है। किशनभोग आम तो तू तोड़वा लेली। खत्म होके खा स्वादो बनि गेल। चलू, आब दोसर आम उठबै छी। एगो आम तऽ खतम भेल। 500 रुपया। पेट भरि जेतै ने केशव? भाई। बड आम छै। चल, उठो उठो, सब उठो, आखो आओर की। गाछी में। तऽ गाछीमे मजा छै ने, घर पर बजा खत्म भऽ गेलै ने प्रतीक? सब आम खतम भऽ गेल छै। किछु बचल छै जे बचेने छै, ओहि गाछी सबमे बचल छै। अहाँ सब गाछी जाउ, आम खाउ। पता है, कलकतियो घर पर ओते नीक नहि लागै छै। ई कथी लागि गेल? आनंद लो। कथी? आम के आनंद लो। नाम आनंद तो अपने। आनंद कोई आनंद लिया लिया आनंद के से बात छै। बहुत नीक है। तऽ फाइनली बहुत सारा आम खेलाके बाद पेट भरि गेल हमर सबके। आनंद खा रहल है। आनंदो की लास्टे छै, भए गेल छै। की के सब? भाई, बहुत अच्छा लागल। ढेकार आबैए, देखै छियै। ओ सचमे जाउ, अहूँ सब गोटा गाछीमे जाउ, गाछ पक्कू आम खाउ। आब तऽ बस कलकतिया बचल है आओर कनि मनि आम बचल है जे बचा कऽ रखने है। बाकी ज़्यादातर 90% आब कलकतिया बचल छै अपना सबके एम्हर। तऽ चलू, ठीक छै। आइके ब्लॉगमे इहे छलै, इहे देखेलहुँ अहाँ सब गोटाके। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, फॉलो कऽ लिअ अगर फेसबुक पर वीडियो देख रहल छी। तऽ मिलै छी फेरसँ कोनो दोसर ब्लॉगमे, तब तक के लिए टाटा, बाय बाय, लव you.